मामी के कहेंगे I love you. रे, रे दाइले भात खेबी कि तरुआ पापड़ तिलौरी खेबे आ मुर्गा मछली खेबे? अरे ए, भाई। पुलवा नाना के कबे की मुर्गा आइन दे की हो बाबू? हाँ। हाँ। बाबू, तोरा सब कुछ ना आइन देतौ। ओनाहितो बहुत दिन के बाद हम नैहर जा रहल छी, बड्ड मोन लागल छल कहिया से कि नैहर जाउ, नैहर जाउ। मम्मी के कहलियै कि लऽ चलू हमरा दशईं मे, दिवाली मने लागल, छठ मने लागल, आब वहाँ जा रहल छी। अपने तऽ होतै 50 बेर घुमि आयल, टहल देखियौ, मारि आयल। छौड़ा के एते कपड़ा छलै पेटी बक्सा में राखल से छोड़ के आ देखिए स्कूल ड्रेस पहन के जा रहल छै। हाँ, जल्दी के कारण बोलू चल जल्दी, एहि दुआरे हाँ, बुझलियै? तो स्कूल से एलिए जाले बदल दिए तबे तो तू भाग गया। अरे नहीं हाँ। भेजतियै रे बाबू। ए, दीदी। कनिया, ए कनिया, जेबै नहि धान काटै लए? हाँ तऽ जेबै ना। चलू ने, कते लेट भऽ रहल छै। कनिका दाइ के कहि दै छियै, खाना उना बना लेतै। तऽ कहि दियौ ने तऽ कनि। ये नेट सुरकी दाइ। हाँ भौजी। एनिया ना। के? कहलियै जाइ छियै हमसब धान काटे, हम आ बाबूजी आ। हाँ। आ यहाँ खाना उना बना लेब। अच्छा ठीक छै। हाँ। अहाँ निफिकिर भऽ जाउ, एते टेस्टी खाना बनायब कि अहाँ उंगली चाटते रह जाओ। से तऽ हम रहै हमर। ठीक छै। अच्छा ठीक है, हम जाइ छी के। ठीक, ठीक। चल थो। दाइ, आय। खाना ताना बना ली है? अच्छा ठीक छै बाबू। इने से लेट हम करिहे। खाना पीना बना के हम खेते पर लेते अबो के। पानियो ले लेबै एक डिब्बा। अच्छा ठीक बड़ा छै। प्यास लगैत रहै छै धान हाँ। कटनी में। अच्छा अच्छा चल, ठीक चल, छै। चल, लेट हम भऽ रहल कनि छै। और हमर सब रहि गेलै बनाबे के, बना लै छी के। हाँ, ठीक ठीक। ठीक ठीक। चलू। नानी गाँव चल एलिए, नाम नाम नानी गाँव चल एलिए उले। अंगना में तऽ कोइ नहि देखाइ छै। आँय, कतऽ गेलै सब चला गोटे? उतर उतर। उतर। बाबू, गिदाई गिदाई के आवाज आ गए? ओ दीदी, अचानक फोनो फोन ने एको बार कैली। हमरा आबे के मन छल ते दुआरे, बहुत दिन भऽ गेल छलै ने गाय। आ हाँ, याद से नहि तऽ आबै बात छलौ? सही है। याद नहि आबै छलौ हमर। गिदाई गिदाई चुना ना। वाह गे मोची। भले दीदी एकरा लेके चल। केते मता गेली गे आय, केते मता गेली। हाँ, हाँ, खाली दीदीए से आ भगने से मिलू आ जीजा तऽ चलि गेलै हवा में उड़ि गेलै। जीजा जी तऽ छेबे छथिन। दीदी आ गया। बैस। बाबूजी, बाबू कहाँ आ भौजी? अरे धान काटे ला गेलखिन हँ। धान काटे? हाँ। अंगना में कोई नहीं छ? अरे। तो भौजी गेदाय रह दही, जाइ छी खेती में मिलाबै छी बाबू के। अरे खाना पीना खा लेना दीदी। अरे ना ना, आबै छी खेती से मिलकर, चलू कनी खेती से मिलकर आबै ली, छी। अहाँ पानि पी। छोड़ू ने कनी, हम थाकल छी, आराम करे दिया। एकरा तो जेना 10 गो बीमारी जाय दे, कतौ जाय हो तो। हम जेबो, हम जेबो। अच्छा चल, छोड़, रहू वहाँ घरे में। चुना रे, तू नहीं जो, तू ना। के घर पर रहबी तऽ हमरा नीक लागतै। गेदाय, ओकरा खाना पीना खिया देना, हम आबै छी। नाना से मिलबे। कोन खेती गेल छौ? अरे अपन जे 5 कट्ठा वाला हौ। ओ 5 कट्ठा पर? हाँ, हाँ। चल बेटा, चल। आबै छी। ठीक है चल। गेदाय गेदाय दीदी हम नीक। की बात, एते दिन के बाद एलिए? कनिको अहाँके याद नहि आबी है? हाँ? दूर जाओ, याद तऽ बहुते आवे है, लेकिन अहीं ने हमरा भाव दै छियै। सही में अहाँ एक नंबर के बेवफा भऽ गेली हन, एक हम? नंबर के बेवफा। अहाँ बेवफा छी। पता है, अहाँके फोन करै छी तऽ अहाँ फोन नहि उठाबै छी। अहाँ से मिले दुआरे हम एकरा सबके लऽ के एलियै, तऽ हम नहि एतियै एकरा सबके लऽ अरे के। केना फोन उठा लेती? बाबूजी रहै है, भाभी रहै है, दुनू साथ में रहै है। कखन तो कखन फोन अहाँ करै छियै तऽ हम नहि उठा पाबै छियै, लेकिन आब तऽ अहाँ आबि गेलहुँ ने। भले दीदी चलि गेलै आ हम तऽ चुनालाल के एहि दुआरे रोकै छलियै हँ कि दीदी के शक नहि होय। हाँ। सही में? सही में। सुनू ने। के? अभी कनि थाकल छी, चलू ने अंदरे। हाँ चलू ने, बढ़िया से अहाँके थकनी उतारि दै छी। दुर्गा खेलाइ केहन बात बजू बाबू है या। आइये अहाँ के नींद पड़ जाइ छै ससुरा में, आबे के नहीं मन करे कहियो? एहन कोनो बात नहीं भौजी, घर ये में काम मामी। काज। की? ये हमला कहू ना आबै ले, हम सब दिन आयब। कहाँ तू बौआ रहै छी? ए हमरा माय लऽ देतै तब ने। देखै छहक, आइयो जे एलियै जिद कऽ के एलियै, स्कूल गेल छलियै, स्कूल से जे एलियै तो एकला सबके देखलू। तोरा हम तैयार कहै भेल। छियौ कि नहि रहै लए, अतै रह आ पढ़िहे लिखे अतै। बाबू ओतऽ बहस जेतऽ, बुझल ह? ए, बहैस केना जेतै? टाइम टेबुल ट्यूशन भेजबै, स्कूल आइये सब दाइ भेजबै। तऽ घरे गेलियै तऽ नाश्ता उस्ता केलियै कि ना? कुछ नहीं, दाइ कहबो केलकै, हम नहीं केलियै, पाहुन के ओतऽ छोड़ि कऽ हम चलि एलियै। आ खाना बनेने है ने सुनकी दाइ? कहै छलै खा लै लए। ओ, तऽ खा लेबे के चाही ना। ओना तऽ हे कहिया से हम कहै छली से जायब जायब जायब, लेकिन अहाँके पाहुन लऽ कऽ नहि आबै छलखिन। पाहुन के कहै छली यौ पाहुन, दाइयो के ले ले अबै, तऽ कथी कहै छलै, एते काम काज है घरे, से हमरा से सम्हारतै भौजी उ नहि अयथिन अभी आ यहाँ नहि अबै छलियै पाहुन अहाँके आबैत रहै छलै तऽ गे महीना मे दू बेर तीन बेर चलि आबै छथिन बुझी दू बेर तीन बेर हाँ अरे पप्पा हमरा एको बेर नहि लऽ के आबै छल हम्म। आइए दाय अहाँ के नहि कहै छल जतऽ अबै छलै नहि कहैत रहै छलै कहैत रहै छलै हँ भोल तऽ अथी के सोम के कि मंगल के आयल रहलखिन एम्हर है सोम एहि ठो मंगल के हाँ बुझी गे आ ओहि दिन हम बिसरा गेल छलियै ओ जे टॉप पेन्हे है आ ओ अथी जीन्स ने सुर्खीदा हँ ओ नमहाने ने खरीद के ला के देलकै या भौजी अहाँके पाहुन यऽ हाँ हे भगवान भौजी ई सब की कहि रहल है अते ज्यादा अबै छै हमर नैहर ई किया ई दुइयो के घर पर है अकेले नहीं हमरा तऽ बुझाय कुछ गड़बड़ तऽ नहीं है घर जाइला पड़ते भौजी हाँ। कनि घर चलू ना घरे कनिया हाँ जाओ ने खिया पिया देबे बढ़िया हेतै अच्छा ठीक है धान काटी जो ने हम नाना चाहते धान काटे छला तो मुड़ी खेबे हम खेबै एते झाइल के जल्दी चलू अखन तखने ले देखियौ ना अभी अयबे कलियै तुरन्ते कतेबो नहि नाना धान काटि दै करलियै धान छै, काटि लीते तऽ जैतियै ना अहाँ काटू हम चलै छी फोफी दाय नहीं भौजी हम चलै छी आइ बा अरे हमहूँ चलते हैं ना साथे अच्छा ठीक है कोई बात नहीं चल गेलै तऽ हमहूँ धान के बोझा बान्हि लै छियै आ तब चलि जेबै धान के बोझो चलि जेतै की बाबूजी हां हैया जुना लाबथु ना अलिया मामी हम काटै छी आइए चुनालाम आय पढ़ाई लिखाई करै छी कि नहि हँ पढ़ै छै की हाँ पढ़म लिखम करा जेहन दिन जमाना आबि रहल है बगैर पढ़ल लिखल आदमी के नहीं होते अथी गुजारा एको रति बुझलियै सही बात कहै छियै हम पढ़ै छियै तें मोन लगा के हम्म हां त पढ़ लिख के कुछ बन हँ हो नाना नाम कर हँ अहाँके हो। धान काटे आबैया ने कनी कनी काटि लै छै माय छाते जाइ छियै तऽ हमर भेगनो हेबे करे नटखट आ फेर की देख हमरा अथी नहि कलू नहि तऽ अहाँके अरे। हम धाने खेत में बजायल देब तऽ हमरा नानो के डोल नहि होइया हम्म। बेच बेच बुझबै हे अरे केना करै छी तू ओ की देखै छै मामी हमरा बजा ले अब कनी बजाइए दै छी तऽ एना करै छी से देखथुन तऽ बाबू हमरा क्या कहते कुछ भगना है तऽ नहि मजाक कर सकलियै हन आ आ मामी तऽ हम नहि मजाक कऽ सकै छियै हाँ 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 मामी जेना ना कयल जाइ छै टूट जाई जीजाजी पलंग सागवान के टूट जाई जीजाजी पलंग सागवान के अरे टूटे दियौ ने हम तऽ चाहै छी एगो नहि दू चारि टा पलंग टूटि जाय हाँ हाँ। अहाँ बना देबै कहलहुँ कहू ने कि अहाँ से हम नहि मिलै छी तऽ बुझू कि हम बेचैन रहल छी आ जहन अहाँ से भेंट कऽ लै छी तऽ बुझियौ हमर दिन जय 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 भऽ जाइ एगो बात कहू कहू ने हम तऽ कहै छी कि दीदीके छोड़ि दियौ अहाँ हमरे से शादी कऽ लू कि कि हम आब अहाँ बिना एक पल भी नहि रहि सकली हँ बहुत अहाँ से प्यार करै छी सचमे अरे हमहूँ अहाँ से ओतबे प्यार करै छी जते अहाँ हमरा से प्यार करै दूर छी जाओ दीदी तऽ अहाँ तऽ दीदी तऽ अहाँके सिर्फ नाम के लिए हमर कनिया है बाकी सब कुछ तऽ अहाँ छियै ने हाँ हाँ। तें ने कहै छी कि शादी कऽ के लऽ जेतै जनाब तऽ एनी टाइम जनाबे के पास रहबै अरे शादी की करबै शादी करे तब पैसा दे शादी से कम हम प्यार करै छी से तऽ सही बात छै हे भगवान ई मनुष्य आबैत रहै छलैया आ हमरा एको दिन नहि कहलक कि हम अहाँके नैहर जाइ छी आँय पता ई दुनू में से बाहर में कोई नहीं छै जहिया से और अंदर से हंसे के आवाज जहिया से तऽ बुझियौ कि कहीं कुछ घर पर की बताउ अहाँके पूछू हम अहाँके बिना तऽ हमरा एको अथी मने दिने लगै कनिया तऽ बुझियौ हमरा कनिको पसन्द नहि है सच में हाँ पता या जते हम अहाँ से प्यार करै छी शायद ओते अहाँ से दीदियो नहीं प्यार करैत हेत अरे तब बहुत अहाँ से प्यार करै छी तब ने हमहूँ अहाँ से प्यार करै छी ओकरा से हम नहीं प्यार करै छियै सच में हम तऽ सिर्फ अहीं अरे जब ओकरा से प्यार करै छी तऽ हमरा घर में किया रखने छी अहाँ किया रखने छी अहाँ गए निरसुर की तू तू और हमर घर वाला के साथे गे किनको लाज शरम नहीं भेला लाज शरम नहीं भेला किनको दीदी कहाँ से आ गेलै गदिया गदिया आप की करते अरे दुआरे चल अकेले अरे दुआरे जा बोलो हम घरे पर आइ छी खाना पीना खाब आराम करब नहीं अरे आराम की करब अहाँ तऽ अपन काम करब नहीं आँय केहन भगल किनको लाज शरम नहीं यार छै जी ये भौजी अच्छा, कानै छै कन काटू त कथि कह कथि कहले हां जीजा से प्यार कर छौ उनके चढ़ गेल हां के माथा में काम करैया माथा घसक गेल है बाबू हाँ जीजा से हम शादी करबै ई की बात बाजि रहल है बाबू भगवान। अरे बोलियौ ना बोलियौ ना अब के चुप हो गेलियै ई की करै छी शादी दाइ करबही की ना करै छी तू शादी करबही ठीक छौ कर ले लेकिन अपना जीता जिंदगी एहने हम होय देबो ताहि दुआरे हमर लाश पर से गुजर के तू दुनू शादी करिहे जा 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 छोड़ हमरा देखी देखी मैं ए पाकी पाकी दाइ देबो तोरा ई की कॉलेज जा रहल तऽ छै की करू हम की करू की करै छी पाहुन हो की करै छी अहाँ? यौ पाहुन हम नहि जान छलियै एहन घुइया बिला यहाँ छी आ हम जानती तऽ ककरो टपे नहि देती अपना घरे आ ई छुछुनरी केहन है ई सब नीक काज कॉलेज जा तू आय आय हो एते टा बेटा भऽ गेल आब तब एहि तरह के काज कॉलेज जा ना चलम नहि हो यार लाश आय हमर माय मरि जेतै तऽ हम कोन मारि लेबै तू यहाँ गाम ना बाजे किया नहि जा किया नहि बाजे जा तू आय गेदाय गेदाय तै हम कहै छलियै या कि दू दिन पर दौड़ दौड़ के किया अबै छै आ एकरा छिपली के लका जीन्स त टी शर्ट त कान में के त नाक में के झुमका आयरन खरीद खरीद के किया आइ तऽ कन्या हमरा बतबै छलियै अहाँ ई सब ना होइ छै हम कथी में कमी करी अहाँके अहाँके ख्याल नहि रखली कि अहाँके प्रेम नहि देली कि अहाँके हम संतान नहि देली खानदान के आ की की में कमी देली हम कथी में कमी देली जे हमरा साथ एहन धोखेबाजी है अरे पसंद रहता शुरू में कह देती कि हमरा वो पसंद है अहाँ नहीं हम खुशी खुशी छोड़ देती अहाँके अहाँके जे करे क्या से करू ले बेटा ले बेटा चल घर चले छी तोहर बाबूजी तोहर साथ तोहर नहीं कमाए लकाई तो नहीं हमें लकाई तो फिर भाग हमारे से तू दीदी कल हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल हमरा माफ कऽ दे माफ कऽ दे अरे जीजाजी के बहकावा में हम आके ई कदम उठेलियै जीजाजी कतना दिन में जाकर डूब जाला त डूब जेबै अहाँ लालच दै छलै छोड़ हमरा तू छोड़ दे दे सुनू ना हम कहै छी हमर हाथ छोड़ो अरे गलती भऽ गेलै हमरा से ई की केलू हम नहि पाहुना समझ पेलियै सोचि समझ के किछु नहि केलू अरे हम कहलियै ई हमर साली हम जीजा छी अहाँ ही करै छलियै अहाँ ही में हूँ भऽ गेलै हम नहि समझ पेलियै ताहि दुआरे हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ बहुत बड़ा गलती भऽ गेलै आइके बाद हम सासुर कहियो नहि एबै कहियो नहि एबै बाबू हो सकै तऽ जते जल्दी एकरा शादी बियाह कऽ दियौ हम हमेशा आब हमेशा शादी एकरा विवाह रोज- हेतै जल्दी कते लोग सब बुझि गेलै कि नहि बुझि गेलै अरे किए नहीं होते अपना घरे के आदमी ने जान लिए या बाहर आदमी ना ना कोई जान लिया अगर हाय तऽ माफ कर रहल छै हाय के बाद जेहन गलती होते ना तऽ माफ नहि करबै सीधा ही दुनिया के अलविदा कहबै चल बेटा चल जा देख लेलियै दर्शक बंधु कते बड़का गलती हम केलियै जेकि हमरा नहि करैके चाही हमरा एकटा पत्नीके रहैत आ तब देखियौ हमरा सालीके साथ चक्कर चले लगलै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि अहूँ सबके अगर पर परिवार होत बीबी होत बच्चा होत तऽ ओकरा रहते कोनो पराया स्त्रीके साथ सम्बन्ध नहि बनाउ एहि दुआरे कि ओहिके चक्करमे अहाँके घर परिवार सब बिखरि जायत हमेशा हमेशाके लिए खतम भऽ जायत बर्बाद भऽ जायत अहाँके घर ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हम केली से गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब